दुलारी। हाँ भौजी। अहाँ अपने से कपड़ा धोइ छियै? उठू ने, हम धोइ दै छी। नहीं भौजी, अहाँके ला धोबै? पहनी छी हम अपने धोबै। नहीं हमर कपड़ा है तऽ अहाँ झूठो के एकदम मेहनत केला करब? ये बौआ, पूरा घर के नोरपन तऽ हम असगरे करै छियै। एगो अहाँके कपड़ा धो देबै तऽ कथी हमर देखिया जेतै? उठू ने, हम धो दै छी। ए भौजी, अहाँके तऽ बड़की मम्मी एते दुख देबे करी हबा, ऊपरसँ हमहूँ अहाँके परेशानी करू? हम नहि छी एहन से अहाँके परेशानी करबै तऽ। बौआ, देखियौ तऽ, अहूँ तऽ इहे घरके बेटी छियै ने, ठसकियो इहे घरके बेटी छियै, लेकिन अहाँके संस्कारमे आ ठसकीके संस्कारमे आसमान धरतीके फरक हब। कथी बजली आई गे? कथी बजली? हम बड़ खराब, तू बड़ सतवर्ती छै? आँय, अपना आपके कथी बुझै छियै? नहि नहि बौआ, हम अहाँके बारेमे कहाँ कतहु बतियाइ छली ग? हम दुनू कोइ बतियाइ छली? भगवान हमरा कान नहीं देने है, हम अपना कान से सुन लियो। एहने हमर बुराई करै छी तू? आँय। आइ गे दीदी, भौजी कहाँ कुछो बजल को तो बारे से ना बजै छी। तू चुप रह। तोरा हम कुछो कहलिए? आँय, से बीच में तू टांग अड़बै छियै। ठसकी, ओना कैले बाजै छियै? दुलारी बौआ असगरिते कपड़ा धोइ छलै तऽ उएह कहै छलै, लाउ ने, हम धोइ दै छी। तेहे पर अहाँ पिता गेलियै। अहाँके बारेमे हम किछो नहि बजल छी। गे, तू कथी बजली नहीं बजली, बुझलिए? हम पूरा कान खोल के सुन लिए। ज्यादा हमरा ला बोले के जरूरत नहीं हो। आ सुन, अलगनी पर हमर कॉलेज के ड्रेस राखल है, चुपचाप वो खींच दिए। आ नहीं खींचबे तो तेहन हाल करबो, कोनो बाप ने काम देतो। होते, हम धो देब जब। होते होते ना, धो दिए चुपचाप। ए भौजी, एते शान कथी देखबियै? नहि धो कपड़ा, देखै छी कथी कऽ दै हबा। ये बौआ, ओ तऽ एक नंबर के नगर नटीन है, ओकरासँ की मुँह लगाउ? हम जाइ छी, कपड़ा धो देबै, अहाँ धू कपड़ा। हेलो, हाँ बम बम। हाँ माई, बोल ना, कथी कहै छै? केना छै बेटा, ठीक से छै ना? हाँ, कहलियो घरे कहिया अयबही तऽ? गे माई, जाहि काम से हम आयल छियै ओ काम खत्म होतै तब ने हम अबू घरे। कैला, कोनो काम हो जे? नहीं बुआ रे, ओहन कोनो काम नहीं है। तोरा बहुते दिन भऽ गेलो रे गेला, ओहि लागी पुछलियो हा। ले ना, ठीक है माई, काम खत्म होतौ ना तऽ हम अपने चलि अबू की। आ सुन ना, कहलियो बढ़िया से रहै छौ कि बदमाशियो करै छौ? ए, वो हमरे लम बदमस्ती करते रे? केकरा चंगुल में पड़ल है से तोरा पता हौ कि ना? हम नाइथ देबी एके बाजी में हम। हाँ तऽ से है, चाँकि देले रहिए माई, आ न जे तोरा से होइ छौ ना तऽ हमरा कहिए खा ले अब या से मारि मारबी ना कि अपने सुधरि जेतै। अरे, तू ओहि सबके लागी केला टेंशन लै छै बौआ? तो अपन काम पर खाली ध्यान दे, बुझले? ओहि सबके लागी हम काफी छी, ओहिके लागी नहीं टेंशन ले। अच्छा होते माई, हमरा अभी काम हो, बुझले? जाइ छु, बाद में बतियाबो। अच्छा ले, होती जो, निमन से रहिए। अच्छा, ठीक है। रख। अरे छौड़ी देख तू धक्का मार छी, तो छौड़ी नहीं देखने छियै? यो यो, अहाँ जे एना बजै छी, कथी हम अहाँके धक्का मारलियै कि अहाँ हमरा धक्का मारलियै, से पहिने कहू तऽ। तोरा सन सन छोरा के ने बढ़िया से जानै छियै। जखन के छौड़ी के देखै छी ने, तखन के मासूम बनऽ लगै छियै। यौ, बेसी अहाँ चढ़ि बढ़ि के नहि बजू। अहाँके हम इज्जत करै छी, बुझली ने? अहाँके हम यौ यौ कहै छी, अहाँ रे रे केने छियै। कथी अहाँ सबके एके रंग समझै छियै? अरे, तू हमरा सिखेबी इज्जत प्रतिष्ठा बारे में, कथी करबे न करबे से? आँय। ए तऽ अहाँके हम कोन खराब बात कहि देलियौ? कहली कनि बजै छी तऽ कनि तरीकासँ बजू। तऽ कथी करै छौ? तोरा कनि झगड़ा करै छै आब? ए, जाउ अहाँ अपन घर, रास्ता कतऽ जाइ छली? घरे जाउ। रे, तोरा घर में मतार बहिन नहीं हा केना धक्का मारे चलै छियै? आ एगो चीज कहि दै छियौ, हमर सबक सीख लिया जे सिखबै छियौ से, ककरो बात में चलै छौड़ी के धक्का नहीं मारिया। ए, तखनी से तो बड़ चढ़ि बढ़ि के बजि लेले, बुझली कि ना? तोरा सन सन घमंडी लड़की के हम तकिते रहै छी। आ बड़ बड़का बाप के बेटी छै तऽ अपना घर में रहिए, नहीं तऽ एके झापर मारबो ने तऽ बुझि ले कोई बाप काम। तू हमरा मारबी रे? कथी तोरा बजै? मारही तऽ। ए? मारही ना कनि। ए, मारही ना। देखी, तू औरत छै ने, ओहि दुआरे तोरा छोड़ि दै छियौ। आ बुझि ले, तोरा जगह पर जे छौड़ा रहै छै ने, तखनी रहै छै, ओकरा हम की से की कऽ देबै। आ तू हमरा मारबी तऽ छोड़ देबो, चलता नापि देबो तोरो। अभी तू हमरा चिन्हने नहीं छा। तोरा सन सन छोरा हमरा आगू पाछू घूरे, आ चाहबो ने तऽ तोरा खून के उठबा देबो। ए, हम अही लग चौक पर बैठी छी, बुझली कि ने? तो अपना कैटा बाप हो से बाप के बजै है, कैटा लभर तकरा बजा के लागा, देखी तो हमरा कथी कहलियो। चलि जो ने, तखनी मारते मारते मुँह कान फोड़ि देबो, बुझली कि ने? बेसी बुझी तो के। एक बाप के बेटा छै ने तऽ इएह जा रुकि कऽ देखा, इएह जे तोरा खून नहि बोकरा के मारि देलियो तऽ फेर कथी ले। ए, जो ने जल्दी, नहीं तू तोरा एहन बाप जे रुक ना। चलि जो, जो, जल्दी कोन बाप के बजेबै तकरा बजा के ला, हम ओहि लग बैठल रहै छियौ। आज एक नंबर के खराब लड़की उल्टे धक्का मारि देलकै, उल्टे जहाँ मन होइ से बजै। कथी हम एकरा जरे मुँह लगाब? तक निकलऽ पड़तै अपने काम। हम तऽ ठीक छी बाबू, अहाँ केना छियै? एगो बात कहू, हमरा ने अहाँ बिना एको रत्ती नीक नहि लगै है। हाँ, और अहाँके केना नीक लगै यौ हमरा बगैर? जान एगो बात कहू, काल्हि रातिमे ने हम अहाँके सपनामे देखली, दुनू कोइ कते नीक घूमै छलियै, मस्ती एन्जॉय करै छलियै। गे माय गे माय, ठसकी ककरा से एते हंसि हंसि कऽ बतियाइ है सिलिया सिलिया कऽ घर के पछाड़ी में? यौ अहाँ पैसाके टेंशन कैला लै छी? हम अहाँके 5 स्टार होटलमे लऽ के जायब आ जते बिल बनतै ने सब हम तीरब। अहाँ ठसकीके बीएफ छी, केकरो और नहि, बुझलियै? टेंशन लैके तऽ कोनो जरूरिए नहि। की बौआ? हाँ, अहाँके इएह सब करे ला रहि गेल छल ग से कहू तऽ? अहाँके घर के आदमी छूट दऽ देने हबऽ तऽ अहाँ अपन मन मर्जी करबै? अहाँके अपन इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचे छै कनिको? आइए भौजी, कथी भेल से अहाँ ओना बोलै छियै? आइए एगो बात कहू तऽ बौआ, अभी ते अहाँके उमर भागल जाइ हबऽ, जे छोरा मर्दबा के चक्कर में पड़ै छियै, लव के चक्कर में पड़ै छियै। लोग जे जानते टोला मोहल्ला में तऽ की कहते? फलना के बहिन छियै, फलना के बेटी छियै, एहन एहन कर्म करै छै। आइए हम छोरा मर्दबा से बात करै छलियै से अहाँ कहै छियै? हम तऽ अपन दोस्त से बात करै छलियै। अहाँ ओते कैले झूठ बजै छियै? हम तऽ अपना कान से सुनली ग। कान से कान तऽ सुनै हेगा। हम अहाँके बढ़िआँ बात कहै छी बौआ, एना नहि करू। कथी बढ़िया? कथी भेलै? कैला कनै छै? कथी भेलै बेटा? कथी कैले हमरा बेटी के? ई हमरा पर झूठ मूठ के कलंक लगबै कि तू छाड़ा मनसा से बात करै छी। हाँ गई दिमाग ना, हम कथी कहै छी हमरा बेटी के? हम न रहै छी तऽ हमरा बेटी के डांटैत रहै छै, गरियाबै छै, मारै छै, पीटै छै, कनाबै छै। कहाँ डटली ग माय? ओकरा नीके बात समझाबै छली ग, नहि कोन दिन छौड़ा मर्दबा से घर के पछाड़ी में बतियाइ छलै। चुप, बेसी बजले तऽ जबान भीतर खींच लेबू, देखबी? आँय, अपना बुते एगो बच्चा तऽ जन्माइ नहि होइ छौ आ हमरा बेटी पर कलंक लगबै छै, आगि उठाबै छै, ताकि हमरा नजर में ऊपर रहबे। कतनो करबे ना तऽ हमरा नजर में गिरले रहबे। गे माय, ई कथी बस तो बजनिया अपने सात घाट के पानि पीने आबे हमरा कहेला। हमरा बेटी पर उंगली उठावे से पहले 10 बेर सोच के बजिए कथी बाजि रहल छै, बुझले कि ने? तऽ मुड़ी में सरबो आ घरे में के दफना देबो, कोई जानबो नहीं करते कि की भेलै नहीं भेलै से। भेलै ने हमरा से पंगा लै है, मजा अबे आब। कथी ठरुआल छै? औरो गाड़ी बात सुनबे मुस्तक की कह के जो ना थुथुरी। लेकिन बेटी के सुन ना बेटी, ओकरा बात के कथी लागे दुख मानी छै? चल चल। ई चढ़वा के बुझाई है दोसर लड़की है, हमरा सन सन लड़की सब फेले नहीं पड़ल है, हमरे नाम है फ्रूटी। आ ये एकरा हम बता दै छियै कथी है लड़की से टकरानाई के बात। बम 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 बम। अरे बा, हाँ की बात जानू? अभी हमरा प्यार से नहीं बात करू, हमर अभी दिमाग खराब है, जतऽ कहै छी ततऽ चलू। कैला अहाँके दिमाग खराब हो गेल? कथी भेल जे? हम आबै छलियै अहीं से भेटै लए, हम रास्ता धक्का आबै छलियै, ओ अपने धक्का मारि देलकै आ उल्टे हमरा पर ईसा है, उल्टे बात के ही कहै है। के? हम नहीं चिन्है छियै के कहाँ लड़का है। अहाँके फोन नहि लग करे तभी हमरा ओ हमरा टाइम मिलतै तब ना अहाँके फोन करब। तोरी के रुकू ना, कोई आबो छोरा। कहलियै गई गाछी लहे ठाढ़ भेल। तोरी के एहने समय में की फोन करी? काट काट। यौ एकरा सकल से हम चिन्है छियै, ओ इएह जे ठाढ़ भेल हेतै। तोरी के ई एकरा कछ राखू न फोन अभी। सुनू हम कथी कहै छी, ओ सार लफुआ छौड़ा होती बुझलियै, आ ओ सब एक जगह टिकी छी न, ओ जिसके लग चट फरार हो जाइ छै। कहाँ खोजित रहब अपने सब? न टेंशन करू, अहाँ दोसर दिन मिल जेतै न, अहाँ कब तो चप्पा कऽ देबी सार के रोड में। हम न डराइ छी केकरो से। अहाँ कहियो ने ओकरा से डराइ छी? हमरा ओ धमकी देलकै, अहाँ कहै छै नहि जाउ। यौ से बात नहीं है, एते बके शहर में ओहि लपड़ा लुच्चा के कहाँ खोजबै बुझली? हम ओहने बनि जाउ, ओहन बात छोड़ू, चलू बैठी छी आराम से बातचीत करै छी, ठंडा ठंडा पी छी, चलू ने। ठीक है, अहाँ नहीं जायब ने तऽ अहाँ घर में जाकर सुति रहू, हम जाइ छी। रुकू ने, चलू ने। देखी तऽ एकरो पित नाके पर। एक रत्ती न सोची तुझे 24 घंटा आ गया बबुला ले ए ए रुको रे देख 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 ककरो गीत नाके पर ए, हमहूँ चली छी। फोन ही कैला काटि दै छै। एक तऽ अपना मनसँ फोन नहि करै छै आ हम फोन करै छियै तऽ उठाबै नहि है, काटि दै है सीधा। एक रत्ती हमरा पर सुरता नहि हबै एकरा। घरमे घरवाली केना होतै नहि होतै समाचारो बुझैसँ चलि गेल रहै छै जेना हम। फेर काटि देलकै, हे भगवान हे तेरी के खाली फोन कटै है, कथी करू कुछो नहि समझमे। भौजी एना उदास होके केला छी बैठल? देखू ने बौआ, कई दिनसँ अहाँके भैया लए फोन करै छी। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।